मिथिला हम अनफिल्टर बिहारी बॉय के तरफ से आयल छी गांव के जमीनी स्तर से रिपोर्ट करऽ लेल। बौआ कनि माइक ठीक से पकड़। संजय मुखिया से अहाँके हम भेंट करबाबै छी और चलू हम कोनो जनता के खोजै छी जे संजय मुखिया के बारे में रिपोर्ट करता जे ओ कहाँ छथि। आ देख लिअ हम बहुत अथी छी आ साइकिल से अहाँके हम रिपोर्ट करऽ लेल आयल छी। बौआ कनि कैमरा अथी पकड़ ठीक से और हम संजय मुखिया जी के लेल रिपोर्ट लै छी। कहाँ छथि संजय मुखिया जी? मुखिया जी छियौ ओ संजय मुखिया। देखू आवाज तऽ नहि दऽ रहल छथि मुखिया जी, छथि कि नहि छथि घर पर ओहो कनि अथी अइ। आब केओ निकलता तखने ने हम पता करब जे संजय मुखिया जी छथि कतऽ। भऽ गेल अखन तक कोनो आदमी के दर्शन नहि भेला। अरे देखो या एगो महिला आबि रहल छथिन, हिनके से हम पूछै छी। हँ कनि कहू संजय मुखिया के अहाँ देखलियै ये? संजय मुखिया के देखलियै? संजय मुखिया की ना गाछी दिस गेलखिन हँ। एक सूत्र से हमरा पता चलल है कि संजय मुखिया जी यही गाछी में हेता और देखियो यही गाछी में हम जा रहल छी संजय मुखिया जी के खोजऽ लेल। अरे देखियो रास्ता देख लियो, कैमरामैन कनि फोकस कर लियो ई गाछी में की हाल छै गाछी के और एही में मुखिया जी हमरा भेटता। संजय मुखिया जी छियो ओ मुखिया जी? अरे हम छी न्यूज रिपोर्टर अनफिल्टर बिहारी बॉय से आयल छी अहाँके रिपोर्ट लेबऽ लेल। आयो। हाँ। एतऽ के पता के बता देलक? अरे ओ सब छोड़ू, पहिले कहियो और सब बढ़िया छै? ठीक छी ने अहाँ? हाँ मिला जुला के ठीक छी, मगर एतऽ के के बतेलक? अरे अहाँ के जे छै से जनता सब किछु जनैया, ओहो महिला जनता अहाँ के बारे में विशेष रूप से जनै छथि, बुझलहुँ? अखन एलहुँ हन आ एगो हम महिला से पूछलियनि जे कि संजय मुखिया जी कहाँ भेटता, तऽ कहलथि हन जे कि लोटा लऽ कऽ गेलथि हन एही मुँह और हम एलहुँ हन एतऽ खोजैत खोजैत अहाँके। जनानी सबके और कोनो काज धंधा नहि छै, भोरे भोर नाच जलखै बनत से नहि। हाँ। संजय मुखिया कहाँ गेलखिन से खबर होबक चाही हुनका। अरे अहाँ मुखिया जी नहि। छियै ने? चलू। हाँ। अहाँ एलहुँ हँ तऽ आब बाजू। हम एलहुँ हन ई भोरे भोरे अहाँ सबके तऽ दोसर काज सँ, लेकिन पहिले ई कहू अहाँ गाछी में लोटा लऽ कऽ की करै छियै से कहू। अरे आयल छलियै गाछ ताछ देखलहुँ, कनि जल तल देबऽ के हाल, पानि तानि कतौसँ उठा कऽ दऽ देलहुँ। देखियौ कैमरा कते ई गप दऽ रहल छथिन, रास्ता में अहाँके पानि लागल भेटल है जे कि भगवान वर्षा करेलखिन हन, पूरा कादो पानि छै, अहाँ लोटा लऽ कऽ पानि दै छियै गाछ देख सबमे। लियौ, देख लियौ हिनका सँ तऽ लोटा लऽ एलियै तऽ कोनो दुर्लभ कऽ देलियै यौ। नहि नहि अहाँ कहियौ ने खुलि कऽ जे मैदान करऽ लए आयल छलियै अहाँ। अब केना कहू अहाँके, कनि बहुत छलै रातिमे, कनि ज्यादा खुआ गेलै, गाछी दिस एलियै हाँ। तऽ पेट गुड़गुड़ा लगलै। अच्छा। पेट गुड़गुड़ा लगलै तऽ हम कहलहुँ आब कहाँ जाउ घर, एतऽ बैस रहै छी। अच्छा। तऽ ओतऽ बैस रहल छलहुँ। कहू। से बात कहऽ चाहै छी, ई कहऽ चाहै छी जे अहाँ ई कहू जहन स्वच्छ भारत के जे छै से अहाँ उल्लंघन करबै तऽ अहाँ जनताके की बतेबै? जनताके शौचालय जे अहाँ सरकारसँ दिएलियै 12,000 रुपैआके आ शौचालय बनबेलियै, अहाँ अपने जेबै खेतमे तऽ जनता की करतै से कहियौ। खेतमे नहि गेल छलियै। हाँ। कहलहुँ ने गाछी आयल छलियै, मौसम गड़बड़ा गेलै तऽ बैस रहलियै। मौसम गड़बड़ा गेलै तऽ अच्छा देख लियौ कैमरामैन, आ ई बुझि जइयौ जे मुखियो जी के जे छै से पेट गड़बड़ भऽ जाइत रहै छै। ई सब रिकॉर्डिंग होइया? हाँ एकदम रिकॉर्ड भऽ रहल छै। काटि देबै, ई सब बात ठीक नहि। अच्छा। हम अहाँ बात कऽ रहल छी, अहाँ रिकॉर्डिंग के कैमरामैन कनि काटि देबै यौ ई वाला बात। ठीक छै ओ कटि जेतै। आब पहिले ई कहू जे गाछी सुनसान में अकेले में अहाँ बैस कऽ की करै छी? एतऽ जे सुकून भेटैया से कतौ नहि भेटैया। गाछी पोखरि तोखरि देखलहुँ हाँ। और एतै रहलहुँ, गाछ में अड़ि कऽ रहऽ पड़ैया, उधिया नहि जाय। अच्छा। से तऽ आब हवा बड़ा देखियौ, बिजोड़ के बनि आगाँ बनि रहल आउ, आगाँ आउ। देखियौ, एतऽ जे छै, हाँ, कैमरामैन कनि देखियौ, ओहो बैस तऽ फोकस लौ। कऽ लिअ। हाँ। अहूँ अड़कि जाउ, हाँ। हवा जे उधिया जाय खसि पड़ो पोखरि में, एना अड़कि हम पकड़ि गेलहुँ। कऽ रहै छी खड़ाइ में। हाँ, हाँ। हाँ। एक हवा बसात तेज बहै छै। हाँ। हाँ। कहियौ। वएह नहि से एतऽ तऽ मौसम अहाँके बड़ा सुहाना अइ, हवा बहि रहल अइ, गर्मी के एहसास नहि भऽ रहल छै और शांति सेहो छै। तऽ शांति मतलब जे छै से कथी लेल अहाँके शांति के खोजि रहल छी अखने? शांति खोजब ना, शांति है तऽ भागि गेला। अच्छा ओही के लऽ कऽ तऽ एहन नहि करब जे शांति के चक्कर में ज्यादे शांति में चलि जायब। नहि नहि ओते होशो बात है कि हो गेली आ दोसर एतै। हाँ पोखरि में नहि कूदब। नहि, नहि। ई अपने तऽ शांति में एतऽ गाछी में आबि कऽ अथी करै छियै। जनता से जे अहाँ इलेक्शन के समय में वादा के लिए विकास के बारे में, ओहि पर में जे छै से अहाँ कै गो काज केलियै, कै गो विकास के वादा केलियै और कै गो ओहिमे पूरा केलियै अहाँ? बुझाया अहाँ हमरा गाँव नहि घुमलहुँ हेँ, विकासे विकास छै। हाँ। बुझलियै? हाँ। गाँव में घुमबै तऽ हरेक घर में एगो विकास भेटत। अरे ओ विकास के नहि यौ, जे दुनिया खोजै छी विकास, जे गाँव में जे प्रगति कहै छी जकरा, जे किछु अच्छा काम भेलै, अच्छा, से अच्छा, विकास ओ के बात सरकारी करै। फंड वाला विकास? हाँ। ओ ई बात कहितौ ने, अहाँ विकास सीधा कहि देलियै। अच्छा। तऽ विकास नहि दिखाई देलक है? की किछो हमरा एहन कोनो खास अखन नहि आयल देखल हैब है। तऽ, आयल हैब तऽ ओ खसल हैब एक बेर पानि में। पूरा से तऽ देखियौ या कादो किच किच पूरा लागल है, गिरैत गिरैत बचलहुँ हन हम। तऽ इएह अहाँके विकास है? हाँ। हाँ? ई कहू, अहाँ विकास विकास के बारे में कहै छियै तऽ अहाँके गाँव में, अहाँके पंचायत में सुनलहुँ जे बहुत सुन्दर जल नल लगबेलियै। तऽ जल नल लगबेलियै, किछु दिन चलल, आ ई साल भरि से अहाँ बंद कऽ के किया रखने छियै जल नल के? ओ कमलाकांत काका और भैया के वजह से हम बहुत परेशान छलहुँ हेँ। सुति कऽ उठै छलहुँ हेँ, दुनू हुनकर परिवार झगड़ा करै छलियै। महींस धोला हो, इहो धोला, ओकर पानि ओकरा में, ओकर पानि ओकरा में। ताहि लऽ कऽ जनरल के हम बंदे करवा देलियै। अच्छा, रोड पर पानि बहै छलै महींस धोला के बाद, ओहिसँ परेशान भऽ कऽ अहाँ बंद करवा देलियै? ओ हम नहि, हम तऽ पंचायती कऽ के परेशान भऽ कऽ बंद करबेलहुँ। अच्छा, तऽ ई कहू, अहाँके तऽ ओहिके लेल सुविधा व्यवस्था नहि खोजतियै जे नाला बनैतियै अहाँ, जे पानि नालामे चलि जैतै, ककरो परेशानी नहि होइतै आ जल नल सेहो चालू रहितै? अहाँ प्रेस रिपोर्टर छोड़ि दियौ, आ नाला नहि देखलियै बनल छै? ओ नाला अइ जे पानि रोडे पर लागल रहैया, ओकरा अहाँ नाला कहै छियै? अरे नाला देखाई दै छै ने, केओ अगर एतै तऽ नाला देखाई दऽ रहल छै, भऽ गेलै। नाला तऽ देखाई आ नहि, नाला मे सब जे पानि बहि कऽ जायत तकर कोनो जोगाड़ देखा रहल है आ नहि किछु व्यवस्था है अहाँके। आब जे छै से देखबे केलियै, विकास इएह भेलै। अच्छा चलू, मतलब कुल मिला कऽ जे छै सब मुट्ठी बनि कऽ बोरे मे नहि। आब जाय दियौ ने, ओते अहाँ से ने डिप घुसू। हँ, ठीक छै। तऽ एगो बात ई कहू जे विकास पर आओर कहू जे सोलर लाइट सरकार दै छै, अहाँके गाँव मे, अहाँके वार्ड मे चारि चारि गो लागल है सोलर लाइट, लेकिन एको गो जरै नहि यऽ, ओहिके लेल अहाँ की कहऽ चाहै छी से कहू। यौ, जरै तऽ छलैया, मगर की छै, ओ कुपात्र हमरा घर मे अइ, हमर भतीजा। ओ राति राति के ककरो घर मे घुसि जाइ छै। तऽ घुसि जाइ छै तऽ ओकरा की केलकै ओ पता नहि, बंद करवा देलकै आ पता चलल सूत्रसँ तऽ मगर हम कानके बंद कऽ लेलहुँ, कियाकि भतीजा है ने, बदनामी तऽ हमरे हैत, मुखिया जी के भतीजा राति के एना एना जाइ छै। अच्छा, अपना बदनामी के लेल, अपन भतीजा के लेल जे छै से अहाँ सोलर लाइट बंद करवा फेर देलियै। अखन अहाँ की कहलहुँ, हम नहि बंद करबेलियै, सूत्र से पता चलल है। हम नहि देखलियै जे उएह काटि देलकै, अहाँ जोड़बेलियै नहि। नहि। तऽ ओहिमे का बैटरी के चोरी भऽ गेलै? बैटरी तऽ नहि है ओहिमे। चोरी नहि भेलै। जखन सोलर लाइट जरिते नहि छै तऽ बैटरी खोलवा के ट्रैक्टर में लगवा देलियै। कहीं ना कहीं यूज होबक चाही ने। हँ, तऽ आ जनरल के मोटर सेहो अहाँ अपना घर में लगवा देने हेबै तखन? सब खबर राखि लेलियै। हँ, तऽ ट्रैक्टर धोते, गाड़ी धोते, तैला हम कहलहुँ ओतऽ तऽ बर्बादे जेतै। से दरवाजे पर लगा दै छियै, यूज हेतै अपन। देखियौ कैमरामैन जी, देख लियौ हिनकर बात जे ई एगो मुखिया छथिन, अपन सुख सुविधा के लेल जनता के किछु नहि करथिन, और जनरल के मोटर, सोलर लाइट के बैटरी अपना यूज में, अपन सेवा सुविधा के लेल राखि लेलखिन हन। तऽ की करबै? हँ, तऽ ई कहू, तऽ ई सब तऽ अहाँ अपन सुख सुविधा करै छी, जनता के तऽ जे भेलै से भेबे केलै। आ अच्छा, ई कहू, राशन अहाँ गाँव में जे सही से वितरण होइ छै से कहू। उएह तऽ बहुत दुखक बात अइ। की? जते अइ काज करऽ वाला, केओ बाहर नहि जायत, केओ नहि काज करत। किया? फ्री के अनाज भेट रहल छै। साँझ भोजन भेट गेलै। कमाए के कोन काज छै? अच्छा, मतलब जते भी अहाँके गाँव में छै से राशन कार्ड बनवा कऽ अपन ओहि पर निर्भर छै। अहाँ आश्रित छै हमरा सरकार फ्री में पाइयो, पहिले पाइयो लै छलै, आब तऽ पाइयो नहि लै छै, तऽ किया जायब काज करऽ? एहि दुआरे कम करवा देलियै कि बाहर जायत, कमायत, खटायत, दूगो रुपैआ लायत। ई फ्री के राशन खा खा के घर पर साँझ नहि पड़ऽ देबै हम, ई हमर वादा अइ। तऽ सुनलहुँ हन, एगो आओर बात कहू जे अहाँके अपने गाँवमे मुखिया भऽ कऽ अहाँ गाँवमे सुनै छी बड्ड चोरी होइया, की एहि परमे अहाँ की कहऽ चाहै छियै, सही छै कि गलत? अहाँके बुझाया नहि मालूम है, हमर गाँवमे चोरी नहि भऽ सकैया, कियाकि सबसँ बड़का सीसीटीवी कैमरा हमर गाँवके महिला। आ ओ महिलाके नजरसँ चोरी केनाइ हम मामूली बात बुझै छियै? तऽ एकर किछो एहन उदाहरण दियौ जाहिसँ हम मानि जाइ। उदाहरण तऽ अहाँ जीता जाके अपने छी, केना एलहुँ हेँ हमरा खोजैत खोजैत? हँ, से तऽ हम ई बातके हम मानै छी जे हम एलहुँ आ पुछलियै कि तब संजय मुखिया जी कहाँ भेटता, तऽ तुरंत बता देलथि जे गाछीमे। हमरा ऊपर सीसीटीवी कैमरा लागल छै, हमरा गाँवमे कते लागल हेतै? अच्छा, से बात करियै। देख लियौ कैमरामैन, एहि पर मे अब फेर हम आगा जे छै से मुखिया जी से बादमे दोसर अथीसँ हम मुलाकात करब। फिलहाल हम इजाजत लै छी अहाँ सबसँ, धन्यवाद।